नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम एक बार फिर से प्रतिदिन बोले जाने वाले छोटे छोटे वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। आइ हमसब फेरसँ प्रतिदिन बाजयवला छोट छोट वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। मैंने किया, हम के लिए। मैं कर रहा था या मैं कर रही थी। हम कऽ रहल छलियै। मैंने नहीं किया, हम नहि केलियै। मैंने कर लिया था, हम कऽ लेने छलियै। मैं करता हूँ या मैं करती हूँ, हम करैत छी। मैं कर रहा हूँ, हम कऽ रहल छी। मैं करूँगा या मैं करूँगी, हम करबै। मुझे करना चाहिए, हमरा करबाक चाही। मैं कर सकता हूँ या मैं कर सकती हूँ, हम कऽ सकैत छी। मैं क्यों करूँ, हम किया करूँ। अब एक बार फिर से दोबारा मैथिली में बोलने का अभ्यास करेंगे। आब एक बेर फेरसँ दोबारा मैथिलीमे बाजयके अभ्यास करबै। हम केलियै, हम कऽ रहल छलियै, हम नहि केलियै, हम कऽ लेने छलियै, हम करैत छी, हम कऽ रहल छी, हम करबै, हमरा करबाक चाही, हम कऽ सकैत छी, हम किया करूँ। आज बस इतना ही, फिर अगले अध्याय में आए। बस इतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद, प्रणाम।